अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। पश्चिम बंगाल विधानसभा चुनाव के लऽ के राजनीतिक गतिविधि तेज भऽ गेल अछि। चुनावक तारीख के घोषणा के बाद भाजपा अपन पहिल 144 उम्मीदवारक सूची जारी कऽ अपन चुनावी रणनीति के आगू बढ़ा देलक अछि। एहि सूची में कतेको प्रमुख नेता शामिल छथि। महत्वपूर्ण बात ई अछि जे एहि बेर भाजपा दूटा विधानसभा क्षेत्र नंदीग्राम आ भवानीपुर सँ विपक्ष के नेता शुभेंदु अधिकारी के नामांकित कयलक अछि। अपने के जनतब दऽ दी जे शुभेंदु अधिकारी के पिछला बेर नंदीग्राम सँ टिकट भेटल छल। पश्चिम एशिया में बढ़ैत तनाव आ हॉर्मुज जलडमरू मध्य में जहाज के प्रभावित करे वाला जारी संकटक बीच भारत के लेल राहतक खबर सामने आयल अछि। एलपीजी गैस लऽ के भारतीय जहाज शिवालिक गुजरातक मुंद्रा बंदरगाह सुरक्षित रूप सँ पहुंच गेल अछि। ऊर्जा आपूर्ति के लेल जहाज केर सुरक्षित आगमन बहुत महत्वपूर्ण मानल जा रहल अछि, कारण जे हालहि में एहि क्षेत्र में तनावक कारणे समुद्री मार्ग में खतरा बढ़ि गेल अछि। एलपीजी टैंकर मुंद्रा बंदरगाह पर रवि दिन साँझ में करीब 5 बजे पहुंचल। अपने के जनतब दऽ दी जे एहि जहाज में लगभग 46,000 मीट्रिक टन एलपीजी छल। बिहार राज्यसभा चुनाव में एनडीए पांचों सीट पर जीत हासिल केलक। मतदान प्रक्रिया में महागठबंधनक 4टा विधायक अनुपस्थित रहलाह, जाहि सँ विपक्षक रणनीति विफल भऽ गेल। तेजस्वी यादव और कांग्रेसक नेता इंतजार बहुत कयलनि, मुदा चारू विधायक वोट देबय में असफल रहलाह। परिणाम स्वरूप एनडीए के उम्मीदवार नीतीश कुमार, नितिन नवीन, रामनाथ ठाकुर, उपेंद्र कुशवाहा आ शिवेश राम जीत गेल छथि। एकटा पैघ कार्रवाई में उत्तर प्रदेश आतंकवाद विरोधी दस्ता यानी कि यूपीएटीएस आतंकी संगठन आईएसआईएस के ऑनलाइन मॉड्यूल से जुड़ल एकटा संदिग्ध के गिरफ्तार कयलक अछि। गिरफ्तार संदिग्धक पहचान सहारनपुर निवासी हरीश अली के रूप में कयल गेल अछि, जे अलीगढ़ मुस्लिम विश्वविद्यालय सँ बीडीएस पूरा कयने अछि। एटीएस के जांच के अनुसार हरीश अली सक्रिय रूप सँ कट्टरपंथी विचारधारा के बढ़ावा दैत छल आ संगठन में नव सदस्यक भर्ती कऽ रहल छल। बिहारक किछु जिला में मौसमक मिजाज बदलल अछि। काल्हि साँझ 7 बजे सँ तेज हवा चलय लागल। मौसम विभागक दिस सँ अगिला 24 घंटा में राज्यक कतेको ठाम ठनका आ बिजली गिरय केर अनुमान अछि। बिहारक 19 जिला के लेल 17 मार्च यानी आजुक लेल येलो अलर्ट जारी कयल गेल अछि। एहि दौरान भारी बरखा और 30 सँ 40 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार सँ हवा चलबाक संभावना अछि। मैथिली साहित्यिक एवं सांस्कृतिक समिति के तत्वावधान में कवि आनंद शील द्वारा रचित मैथिली कविता संग्रह छिड़ियायल मोती के लोकार्पण 15 मार्च के मंगरौनी के पछवार टोल स्थित राधा कृष्ण परिसर में समारोह पूर्वक संपन्न भेल। जतय अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप बेर बेर ई दावा करैत रहला जे ईरान अमेरिका के संग सौदा चाहैत अछि, ओतय ईरान एहि सब दावा के खारिज कऽ देलक अछि। ईरानी विदेश मंत्री अब्बास अरगची ट्रंप केर दावा के खारिज कऽ देलनि। ओ कहलनि कि कोनो तरहक युद्ध विराम व वार्ता के लेल ओ तैयार नहि अछि। ईरानी विदेश मंत्री केर एहि बयानक बाद अमेरिकी राष्ट्रपति कहलनि कि ईरान एहि हमला के खत्म करे लेल कोनो सौदा के लेल तैयार नहि अछि। वैश्विक मुद्दा पर अक्सर एकतरफा दावा करे वाला ट्रंप ईरानी विदेश मंत्री के बयानक बाद अपन रुख बदलैत आब नजर आबि रहल छथि। प्रधान जिला आ सत्र न्यायाधीश सह जिला विधिक सेवा प्राधिकारक अध्यक्ष शिव गोपाल मिश्र के निर्देश पर ग्राम पंचायत साहो केर शहरी सामुदायिक भवन में विधिक जागरूकता कार्यक्रम आयोजित कयल गेल। कार्यक्रमक अध्यक्षता करैत पैनल अधिवक्ता नूर अली खान नशापान सँ होमय वाला नुकसान, निःशुल्क विधिक सेवा, राष्ट्रीय लोक अदालत, मध्यस्थता अधिनियम, दहेज निषेध अधिनियम, बाल विवाह आदि सहित विभिन्न तरहक जरूरियात कानून के जनतब देलनि। जननायक कर्पूरी ठाकुर बाबा नागार्जुन स्टेडियम के दर्शक सब सँ खचाखच भरल मैदान में खेलल गेल बेनीपुर प्रीमियम लीग सीजन 6 केर फाइनल मुकाबला में मनोहर एकादश दरभंगा इकबाल एकादश मधुबनी के 41 रन सँ हरा के खिताब अपन नाम कऽ लेलक। नगर परिषद क्षेत्र बहेड़ा कजियाना के दरबार में रमजान केर पाक मासक अवसर पर दावते इफ्तार कार्यक्रमक आयोजन कयल गेल। ओहि मौका पर मुख्य रूप सँ पूर्व कांग्रेस प्रदेश अध्यक्ष सह विधान परिषद सदस्य डॉक्टर मदन मोहन झा आ पूर्व मंत्री सह वीआईपी नेता मुकेश सहनी उपस्थित छलाह। बिहार कला संस्कृति विभाग आ सहरसा जिला प्रशासन के संयुक्त तत्वावधान में रवि दिन सभागार में संध्या काल महान सिद्ध संत परमहंस लक्ष्मीनाथ गोसाई महोत्सवक आयोजन कयल गेल। एहि अवसर पर एडीएम निशांत, जिला कला एवं संस्कृति अधिकारी स्नेहा झा, नंद शंकर झा, भरत झा, निर्मल मिश्र, बेचन पोद्दार, कुमोदानंद झा, ब्रजेश कुमार आदि लोकनि संयुक्त रूप सँ दीप जरा कार्यक्रमक उद्घाटन केलनि। कार्यक्रमक संचालन आनंद झा आ स्वागत संबोधन जिला कला संस्कृति अधिकारी स्नेहा झा के द्वारा कयल गेल। मैथिली भाषा आ साहित्यक लेल ई अपार गौरवक क्षण अछि जे वरिष्ठ साहित्यकार डॉक्टर महेंद्र झा के हुनक प्रशंसित कृति धात्रीपात सन गाम के लेल मैथिली में साहित्य अकादमी के मौलिक पुरस्कार सँ सम्मानित कयल गेल अछि। एहि सम्मानक घोषणा के बाद मिथिला क्षेत्र सहित संपूर्ण साहित्य जगत में हर्ष आ गौरवक माहौल अछि। जयनगर से आरा के बीच चले वाला ट्रेन संख्या 13226 इंटरसिटी एक्सप्रेस में ओहि समय अफरा तफरी मच गेल जखन कि एकटा जनरल कोच के नीचा से अचानक धुआं निकल लागल। ई घटना जयनगर स्टेशन से चलल आ किछु दूरी गेला के बाद कोरहिया हॉल्ट के समीप ई घटना घटल। हालांकि स्थिति के जनता भेटला पर ट्रेन के रोकल गेल आ रेलवे कर्मचारी जांच को आवश्यक कार्रवाई केलनि। एकर बाद स्थिति सामान्य होय पर ट्रेन के आगू रवाना कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।